और बोलना शुरू कर दिया कि आज दिल्लीगढ़ के राजा पृथ्वी चौहान पत्थर तोड़ तोड़ करके मेला लगाया है और 80 हाथ का झूला लगाया है। देश देश का मोगल पठान बेचा बगल इन सभी कोई मेला को जा रहा है। क्या दिल्लीगढ़ का राजा पृथ्वी चौहान माँ गंगा में पत्थर तोड़ तोड़ करके मेला लगाया है? मेला लगाया। वो मेला में 80 हाथ का झूला लगाया है। देश देश का छत्री मुगल पठान सभी मेला जाता है और मेला से वापस आता है। सही बात है। साला एक अमर किला टीका दिया, लेकिन छोटा छत्री समझ के राजमहल में टीका नहीं दिया। इसीलिए बहादुर मैंने तुम्हारी भाभी को समझाया। वही मेला की चर्चा लेकर के मेरे दरबार में जिद मचा रही है कि मुझे आप आदेश दीजिए, मैं दिल्लीगढ़ मेला देखने के लिए जाऊं। तो क्या आप उसको मेला जाने के लिए ऑर्डर दे दिए? अरे तुमसे बगैर पूछे भला कैसे आदेश दे दिए? ऑर्डर उसको कभी नहीं मिलना चाहिए। तो इसका मतलब तुम्हारे पास कोई टीका नहीं आया? मुझे कोई टीका नहीं आया भाई साहब। दुनिया दुनिया को डाका डाला, दुनिया दुनिया को लूटा। मैंने एक अमर किला को लूट करके राजबाबा में सोने का सिंहासन लगाया। वो सोने का सिंहासन पर आप जैसे भारे भाई को मैंने राजबाबा का राजा बनाया। रुदल सिंह जंगल का शेर, जंगल का बादशाह बन गया। इसीलिए मैंने तुझे बुलाया कि मैंने रानी को किसी तरह बहला फुसला करके भेज दे, ठीक है? रुदल सिंह को बुला करके जरा दोनों भाई विचार कर लेते हैं कि हो सकता है कि मेरे पास टीका नहीं आकर के रुदल सिंह के गया होगा पास, इसलिए मैंने बहादुर तुझे बुलाया। मेरे पास कोई टीका नहीं आया भाई साहब। इसका मतलब जबरदस्ती मेला की चर्चा लेकर के आ रही है। पता नहीं। ऐसा कर बहादुर, क्या आप उसे मेला जाने के लिए ऑर्डर दे दिए? नहीं, अभी कहाँ दे दिए? देना भी नहीं है। मैंने उससे बोला है जो साला टीका नहीं दिया उसका मेला का चर्चा भी लेना गुनाह है। बिल्कुल गुनाह है। उसके मेला में जाना भी नहीं चाहिए, उसका अपमान होता अगर कोई जाता बिगर निमंत्रण का। तो फिर मुझे किस लिए बुलाए? बहादुर तुझे इसलिए बुलाया हूं कि तुम जा करके तुम अपने भाभी को समझा बुझा दे, मेला की चर्चा नहीं करेगी। अगर मेला जाएगी बिगर निमंत्रण के बेहुदा कोई दोनों भाई को बोलने के लिए नहीं देगा। भाई साहब आप उसके पति है, आपका वह पत्नी है। जब आपका बात को वह नहीं मानती है, भला हम उसका देवर है, हमारा बात को कैसे वह मानेगी? तुम्हारा बात जरूर मान लेगी, क्योंकि तुम दोनों देवर भाभी के बहुत बड़ा प्यार है। हमसे तो हरामजादी उल्टा पुल्टा भी बोलना शुरू कर देते हैं। अगर तुम समझा देगा तो मान जाएगी बात को, मेला की चर्चा छोड़ देगी। ठीक है भाई साहब, हम भाभी को बुला करके समझा देते हैं ताकि वह मेला का चर्चा नहीं लेगी। ठीक है बहादुर, जरा प्यार से समझा दे। ठीक है, बिल्कुल समझा। आपकी बार लौट करके आई दरबार में तो हरामजादी को बुखार उतार दे। नहीं, मारपीट करना कोई जरूरी नहीं है। भाई साहब हमको बोले हैं कि जाकर के तुम अपने भाभी को समझा दो ताकि मेला नहीं जाएगी। भाभी मेला जाए या ना जाए, रुदल सिंह का एक कदम हर वक्त मेले में रहता है। अब की बार भाभी को समझा देते हैं, अगर मेला जाना है तो जाकर के भाई साहब से प्यार से जाकर के ऑर्डर मांग लो। मेला चलना है तो चल, नहीं चलना तुम महल में रहो, हम मेला चला। भाभी सुनला सो नय देवरा सामना। भाई साहब के दरबार ऑर्डर मांगने के लिए गई थी। हाँ ऑर्डर भाई साहब दिया नहीं दिया तो मेला छोड़ दो। गई में हमर भागे जरल छे, हमें तो जेहन चार फर छिए ने गेलिए ने दरबार, गई में हमर माथा मन मारने एकदम भैंस जकाँ बैठल रहे। तो मेरा भाई तुमको भैंस नजर आता है क्या? हमरा लिए भैंसे नजर आबैया, गई में एक और जे फरहर घर नहीं छे। ऐसा करो जेहन यहाँ चार फर छिए ने तेहन अहाँ के भाई साहब नहीं छथिन। की करबै तो भाग नसीब के। हाँ हाँ भागे के बात छी। ऐसा करो। हाँ देवर जी। भाई साहब हमको बोले हैं जाकर के रुदल सिंह तुम अपने भाभी को समझा दो ताकि वो मेला नहीं जाए। देवर जी आदेश तो नहीं दिया है। नहीं दिया है। नहीं मेला छोड़ दो। नहीं देवर जी मेला मैं छोड़ूंगी, मर जाऊंगी मिट जाऊंगी वह मंजूर है, मेला नहीं छोड़ूंगी। तू मेला जाओ या नहीं जाओ, हमरा खाली कान में मेला के आवाज जाके चाहिए। हाँ देवर जी हमें जाए छी मेला, तू अपन जाने दे। नहीं मैं भी जाऊंगी। अगर तुझे मेला जाना है हाँ। प्यार प्यार से बात करो। क्यों गई में आयाम क्या ना करबे प्यार से, मीठी मीठी बात करो। हाँ नहीं है तो मेला मालिक लेना चल जाओ। कथी ले एक पौवा 400 के तेल ला ले। हाँ हाँ ओमे 2-4 गो पोट लहसुन गिरा देबे आ दोनों का गरम क्या देबे। हाँ आ भैया अखन मेला के बाद से खून ओकर गरम छै दरबार। हाँ आ प्यार से केना का सेवा करबे, केना करबे। रांची रांची केना करबे, ये सेवा करना है सेवा। बकरा करबो तो ऑर्डर देता। नहीं यहाँ गई एना ही नहीं चाहता। हां प्यार दी हर मुठा जगह दाबे छै बाप टांगो गोड़ तोड़ देते आराम जा। तब चितन क्या का जानत भइए प्यार से लड़म लड़म। ठीक है जब लड़म हंस सेवा करी है भैया जी के ये जा। हेलो और की करबै, की करबै। तिरछी नजरिया भाभी ये हमारी हाँ भैया जी। राजी राजी सेवा ये तारा भाई राधा के बराबर में तिरछी नजरिया ये देवारा मर पैसा में ये दीदा हुआ। आइए दोस्तों आप है चंदन कुमार लक्ष्मीनिया निवासी, आपके तरफ से शानदार 21 रुपये का पुरस्कार मिला है। मैं तमाम बाजीगरों से चंदन बाबू को लाख लाख धन्यवाद देता हूँ। जय देवरा ये सोनी मारू धला ये बाबू सारदा रब रात सेवा दुलारवा मुसलमान हसयौ डर मिया भैया जी जय जा मनना हिमालय भाभी आइए मेला जब तक नहीं आऊ डर में पिया हुआ है राधा सदा तब तक नहीं वापस आईबे हम हे तारा। हम जा रहे हैं। हाँ अगवानपुर चौक पर सवारी करके रखेंगे चर्चा किया। ठीक ठीक अगर मेला जाना है हाँ हम आहर तक पहर तक अहाँ नहीं अबे गाड़ी में मारबै या साथ मेले पहुँचबै। नहीं हमरा छोड़ के नहीं जाब यहाँ, हम तुरंत ऑर्डर लेके आबि रहल छी। सवारी करके रखब ऑर्डर नहीं देता ने सुनियो ने, अगर ऑर्डर नहीं देत प्यार से हाँ सेवो करबै तैयो नहीं देत। हाँ। नहीं हेतै मीठी मीठी बोलबै ओहो में नहीं देत। हाँ नहीं हेतै ने जब सब चीज से थाकि जेबै ने हाँ एक बेर कनखी मारि देबै भैया। आ गई में अहाँ ठीके कहलिए। अगर एक बेर कनखी मारि देबै भैया के मन तो गदगद भए जायत। नहीं बुझलिए अगर नहीं देते वो हो सही ऑर्डर। अच्छा सिल्ला उठा कपार फोड़ ले। मेला रहते मेले जगह पड़ल तो छूट जेतो ना। मर जेबै तो मर जेबै लेकिन मेला नहीं छोड़बै। मारना नहीं है तुम जा करके भाई साहब से प्यार से ऑर्डर गई में काल से आइ तक लोग के देखै छियै ने से अपन दुल्हा दुल्हिन मिल के जाइ छै मेला आ सुनू ने नहि हेतै भैया नहि जेतै ने तऽ दुनू देवर भौजा चलि जेबै हे ब्रेक कट अथी नहि छै हाँ। झुल्ला हाँ। ब्रेक डांस नहीं तो यहाँ करू ने आदेश लगावे के दुनू दीवार भजा पहले झूल लेबै तकर बाद फेर जाब दोसर मेला। तऽ नहाय वाला पर झूला। आ नहीं तो एगो हाँ हाँ जे यहाँ के यहाँ के बात है। जा करके रे चल गई सोना ये जो तारा बारी के जहाँ जाता लगे सुनियो हे ये मोहबी के सारदा ये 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 कबर मूला काता कुमर जिए करियो ये रानी जी। प्रणाम समझनाथ। आनंद रानी फिर आ गई। हाँ इसलिए आई वही बात, वही बात जो बात मैंने बोल के गई थी। मेला के चर्चा। जी जी लगता है तुम मार जरूर खा लिया रानी। मैंने तुमसे बोला ना कि जब तक दोनों भाई आदेश नहीं लेंगे तब तक विचार नहीं कर लेंगे तब तक तुझको आदेश नहीं मिलेगा। मेला दोनों भाई विचार कर लिए। क्या बोले? रुदल सिंह बोला भाई साहब कोई मेला नहीं लगा है, अगर मेला की चर्चा जो कर रही है भाभी बिल्कुल गलत कर रही है, भाव बहाना बना रही है, इसलिए मेला का जतरा कैंसिल। कैंसिल? मेरी यात्रा शुरू। अगर आप आदेश नहीं दीजिएगा तो बगैर आदेश के मैं जा सकती हूँ। आप बगैर आदेश के जाइए। हाँ कोई इसमें हर्ज की बात नहीं है। जाकर के देखता मारेंगे आरामजादी बिजली को लुत्ती है उड़ा देंगे। क्या जबरदस्ती अपने मन से जाएगी तू? मैं बगैर आदेश के जाऊंगी। बुखारे उतार देंगे हरामजादी, जबरदस्ती तू चली जाइए, अभी बात से बाहर जाएगी तू। मेरा कोई वैल्यू नहीं है। जब कार्य मेला नहीं लगा तो जबरदस्ती मेला चली जाऊंगी। मेला लगा है। मेला बोला नहीं लगा है, मैं बोलती हूँ लगा है। तो लगा तो तू जाकर देख, जाकर देख। हाँ तुझको मार लगेगा, लगता है कि तुझको बुखार उतार देंगे। अरे गवारे ये कबेरा ये रानी जी के ये जा आ गई मैं, आ गई मैं। ये कबे रायो डर ये दिया हुआ ये दियो ये रानी जी। जमने पाती। मंत्री जी आइए भाभी गई में केहन केहन के मेला जाय छै हमे तऽ जाइए वाली छियै अहाँ तऽ जाइए वाला छी इनका कहियो नहीं बेर ऑर्डर देला हम चलि जेबै मेला जाके आ ओ भैया मेला जाला भौजी हाँ हाँ रे तऽ तोरा की कहिया तोरा साईं जी कहिया ए भाभी गई में देखै छियै केना भैया मारे रेडवा हाँ अरे बे तुम्हारी भाभी मेला के चर्चा लेकर गई मेला के हाँ कह रही कि आज दिल्ली घर में पृथ्वीराज चौहान पत्थर तोड़ तोड़ करके मेला लगा काल्हे से मेला लागै छै मेला लगा हो हाँ, तऽ- ये हरामी प्यून के काम करता तुम ही बताए हो नहीं हो हैं? नहीं तो तुम मेला देख कर आया रे हाँ मेला देख कर आए एलिए कन्या के चढ़ा के चलि एलिए अच्छा मेला देखा कर के आ गया खा के चलि एलिए कन्हा पर चढ़ा लेलिए कन्या के हेलो आवाज उठा हेलो हेलो रहने दीजिए ए भैया हाँ हमरा कन्या कहलकै की हाँ ये नुनू हाँ ये बेटा हे रे हरामी गई में हे ये सनकाल छै यहाँ ये तोहरा में उसको भी सब सिखाएगा रे बेहुदा कहने के लिए नहीं बुझलो हमरा ने कह रहे छौड़ा के कह रहे। अच्छा तुम्हारा बेटा था ऐसा तो तुम नहीं बोला फिर क्या हुआ रे कहलकै हे ये हमरा मेला चलू ने देखा दिए पत्नी तुम्हारी हाँ, हाँ। आ, फिर क्या किया तो कहलकै गेलिए ने अच्छा मेला रे मेला गेलिए कला पर चढ़ा के ला गेलिए आ, कुछ तो दिया होगा खरीद करके हाँ सब के देलिए क्या सब दिया था जे जे मांगलकै से से देलिए हाँ मनिहारी सामान गई में कहलकै की ये नुनू हाँ। कहलकै से के शौखे ना से के शौखे ना बहु के लौसे लौसे ने। सुनलिए हाँ। एकरा शौक कतऽ से जे बहु के घुमा के ए ज्यादा बोले कि तू लबड़ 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 की हेतै अब मेला निकाले देगा हराम दादी ज्यादा लबड़ लबड़ बाजै छै तऽ बाजल तोहन की हेतै बुखारे उतार देंगे हरामी बाज नहीं एना सुनो ने कन्या सब कुछ मांगला का मेला में जते जते लागल 10 गो दुकान लागल अच्छा मनिहारी की दुकान मनिहारी की फिर क्या सब हुआ फर्स्ट में तऽ कंगी मांगलक अच्छा कंगी दलिया हाँ ऐना मांगलक ऐना दलिया ठीक बोलो हाँ बोले ना रे ओ जे फूल है छा ए, हमको क्या पता बेहुदा कौन सा फूल केस होता में बांधे वाला है हम नहीं जानते हैं। ओहो दलिया सिटनी जे है छै सिटनी वो दलिया हम नहीं जानते बोलो आ उ जे है छा बेलोज बेलोजो दलिया बेलोज के तौर में जे पिने छा गंजी हो, बुखारे उतार देंगे अरे में कुछ से कुछ बोलेगा तो गंजी गंजी बोलो फिर क्या हुआ रे? आ उ जे मुंह में लगबे छा ठोर में लिपस्टिक लिपस्टिको दलिया हरामी तुम जानता होगा हम नहीं जानते उसके बारे में बोलो लिपस्टिक दलिया एगो जीन्स मांगला का जीन्स दलिया ठीक जीन्स के तौर में जे हाफ पैंट है था वो दलिया वो दलिया मारेंगे ना ये बेहुदा। ओ बेहुदा का अच्छा तो ये दोनों मैं पुत बाजा अब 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 अब। ना दोनों पत्नी छो हेलो चलो तो भैया है ये मंत्री जी ऑर्डर नहीं देते ने देख लियो एकरा सोच में मर जेबै तऽ मर जेबै ने मेला नहीं छोड़बै अरे तुमको क्या ओ बा गई में आ गई में ए यार नो फांसरी लगा के मर जेबै गई में अहाँ सब पहले हम नहीं मर देबै ये गई में आ गई में, हम नहीं बचबै ए ये भाभी हाँ मेला जाके सुख ने बुझलिए अहाँ एक बाजार गिरबै तऽ हमे 75 बेर गिरबै। अरे अरे साला गुंडा है रे। हमें कहलिए चल चल मेला के चर्चा छोड़ दे। हाँ ऐसा बोले तो जय माँ जयबे करबै दुनू मखा ठाहने ना जेबै जेबै एगो मौका रह। मरने की धमकी दे रही है, फांसी की धमकी दे रही है। जिसको जिसको फांसी लगाना है लगा के मरो, तो कौन मरो तो जिसको मरा मरे। ए ओ मर जेता रही फा गई में आ गई में नहीं बचबै गए। ओ बाबू। अरे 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 चुप ना रे। चुप छिए भैया। रोने के लिए चुप है तो कौन बोला रोने के लिए? अरे मरेगा तो उसका इलाज नहीं है रे। और हम ही चुप है तो रोने के लिए कौन बोला था? मर जा भैया। मरेगा नहीं नुनू पहले हमरा मरल हमरा मरल हमरा पहले मरबै गए। हमरा मरल दिया। दोनों मरेगा रे। मैं दोनों मर जबा। मरो मरो हराम। अरे जिसको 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 मरो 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 मरो। ए नुनू ए पहले हमरा मरल हमरा मर जेबै नीक रहतै। पहले हमरा मरल किया त अहाँ दोनों बचबै ना त धानो गहूम उड़ जाते। हमरा बच के की हेतै? अरे आराम रे रे बेहुदा तुझे तो मिर्गी आया था रे। तोरे ना मिर्गी आया था। अरे साला अभी सब चप्पल नहीं चुका था तू तो मर जाता रे। हमें हो तब तुमको मिर्गी। ए नुनू हां संजोग में चमड़ा वाला चप्पल बच के मिल गया तो बच गया। बच गया। हां जाला जाला ऑर्डर नहीं ना देते। काहे चला देबै ऑर्डर? आ देख लियो 1 सेकंड में ऑर्डर लेके जेबै। देबै ना ऑर्डर लग नहीं ऑर्डर देते ऑर्डर लग आए वो हो देखना छै मौके में पावर थी कि मर्दबा तो पावर दिखा। हां तो ज्यादा पर मैं ऑर्डर लेकर के जाऊंगी। लेकर हां जाके देखता। ए मंत्री ऑर्डर नहीं देते सुनै छथिन ने? हां कहै छै डीजे मास्टर ए ये मेला के धमकी किसी और के देना हमको नहीं। कारण मंत्री या जीवन देव ओ बाबू या मेला के कारण ये मंत्री जी मर मारो जिसको जिसको मारो। यमन के दीवान बचाते अमर यमन के दीवान मैया बचाते अमर। चलता है चलता मोरी राजा जी। खुशी है माना दियो रानी दरबार में जाए चलियो यो तारा रानी तोर तो मेला बाग। ये मंत्री अब अभी ऑर्डर दादा दलक देख लिए ने कल के ए ऑर्डर नहीं देंगे नहीं देंगे, मर जाएगी हर जाएगी उससे कोई मतलब नहीं। आ दू बेर मौगी के टिटकार पड़ले तुरंत तैयार। अभी भी कैंसिल हो जाएगा। किसको सुना रही थी? बजर खसर लोग आर के नहीं देखे छी मारे। किसको सुना रही थी? दुनिया की सुना रही है, टिटकार दे रही थी। ए भाभी तखन हमरा की कहे रहे? की कह रहे हैं? ए अब तो भरुआ है आई तो हिजरा है। अरे अरे हरामी क्या रे तू बुझे रो के भाभी जी मर जेते तारा मरे के डर ये रहे रहा। ए ये मौगी का मुंसा मुंसा का ठकते मौगी दिन पूछ के ज्यादा लबड़ नहीं नहीं हम अपना बोले छी टिटकार दे रही थी मंत्री के कहे रहे हमरा कहे रहे कते माने रहा भाभी। हां ये बात तो सही है। दिन में 4 बार 5 बार पियाइयो दे रहा मारेगा बुखारे उतार देंगे ना बुझलो भैया। चाय पिए ले दे रहा 4 बार 5 बार किनो साबे रहता दे रहा ना खा ले दे रहा ना खा ले नहीं दे रहा कतो जा जा रहा था दे रहा ना पैसा दे रहा ना। तू बोलता है सही बेटा लेकिन उल्टा के बोलता है बेटा। रे और आदेश किस लिए दिया तुझे मालूम है? इसलिए मेला का आदेश इसलिए दिया कि बेटा क्या वर्ष का है? क्या वर्ष? 5 वर्ष का। हाँ। कल अगर बेटा जो बेहुदा मर जाता तो दोनों आदमियों का क्या नतीजा होता सोच समझो। मैंने अपने बच्चे की तरफ से मजबूर होकर के उन्हें आदेश दिया अगर रानी मर जाती 5 वर्ष का बेटा इंदल है दोनों चाचा भतीजा को तो आफत हो जाता रहे बेहुदा नहीं तोरा दूध ना है मारेंगे हराम कुछ बोलता बेटा ठीक है। ए ये सीधा ना बोलिए डब्बा के दूध पिया दे। हां बहा त डिब्बे वाला त कहै छी यहां तो उल्टा बोलै छी ना बुझलो भैया। तोरा अइला के हमर जे कन्या रहत या भैया त हरामजादी के मारते मारते बिस के दत। साला हाथों घड़ी उल्टे बोलेगा जब भी बोलेगा बेहुदा उल्टे बोलेगा। समझदारी नाम का चीज नहीं है। मंत्री जी ऑर्डर तो दलखनी उनका कहियो ना कपार पर चढ़ा ललका कपार पर नहीं तो हरामजादी का मारते मारते फुक्का रानी। हाँ समझना ठीक है आदेश दिया। ए आ से रहियो नहीं ए रानी मुस्का बच्चा है बेहुदा रानी। हां ए मंत्री जी ऑर्डर दे दलखनी आप चलू ना हमरा साथ मेला आर देखा के लाए अबे। हां हां गइमे ऑर्डर दल के तो साथ ना जते जते ना था तो हो ना गइमे जान करके देखे जे श्यामा मिल के देखे मेला देखे जा जा हमको नहीं जाना मेला फैला पागल समझ रही है करके से के शौकीन है वो गलो देखियो त ऑर्डर दल दलखनी है लेकिन जाइते ना साथ हमरा देखबे ले नहीं जाएंगे तुझे साथ जाने का जरूरत है तुझे साथ लगा देता हूं। हमें केकरा साथ जेबे? रुदल जी को बुला करके तुम्हें साथ लगा देता हूं। हमें उनका नहीं साथ जाए यहां के साथ जाए। पागल हो गई हम नहीं जाते मेला मुझे मेला का शौक नहीं। भाभी जी बुला देते। अरे बेहुदा पहले रुदल जी को बुला करके इसके साथ लगा देता। हां दोनों देवर भाभी मिल करके मेला देखने के लिए चली जाएगी। तू ही चल जबो त की हेते हमको नहीं जाना मेला फैला तू त कनो पर न चढ़ा लबो। ठीक है रानी रुदल जी को बुला करके मैं तुम्हारे साथ लगा देता। ठीक है बुला करके सामने कीजिए। अरे बेहुदा बाबू हे सुनले रुदाला बाबुआ ये कबीर मूला दुलरा रे कर ले रे भैया भैया बहादुर। क्या बात है, किसने दोबारा मुझे दरबार में बुलाया? और उधर से फिर वही चर्चा मेला लेकर के तुम्हारी भाभी दरबार में आई। कौन सी चर्चा लेकर के? वही मेला मेला के चर्चा। अच्छा, मेला का चर्चा लेकर के भाभी फिर दोबारा आ गई। आ गई थी। आप उसको मेला जाने के लिए ऑर्डर दे दिए? हाँ, दे दिए। फिर हमको किस लिए बुलाया? बहादुर, मेला ऑर्डर इसलिए दे दिया था कि तुम्हारी भाभी सर पटक पटक करके मरने के लिए तैयार हो गई थी। तो बोल इसमें क्या करते, आदेश नहीं तो थे? छोड़ देता आप उसको मरने के लिए? कैसे छोड़ देते मेरे मन में? बुझ लिया तो रो रहल मन में लालसा कि एहन मौगी मर जाता हमरा फिर मिलत। आई रुक जाए, वो बात नहीं है। बात है कि बेटा इंदल कितना बड़ा? 5 वर्ष का है। बस तो यही समझ ले, अगर तुम्हारी भाभी मर जाती तो बोल दोनों भाई के बच्चे की तरफ से क्या हाल होता। तो फिर मुझे किस लिए बुलाया? हाँ, इसलिए तुझे बुलाया हूं कि तुम अपने भाभी के साथ जाओ और मेला दिखा करके 1 हफ्ता के अंदर में लौट करके चले जाओ। हम जाएंगे? हाँ, तुम जाओ। क्यों? इसलिए कि तुम दोनों भाभी को बहुत बड़ा प्यार है। भाई साहब, आप उसके पति हैं, आपका वो पत्नी है, आप दोनों मिल करके तीर्थ या कोई धाम जाइए या कोई मेला जाइए, रुदल सिंह को कोई मतलब नहीं। रुदल सिंह अपनी जंगल के ओर। रुदल सिंह, गाना बिल्कुल फर्ज तुम्हारा सही है, लेकिन मेरा भी फर्ज बनता है कि हर इंसान को अपने से छोटे भाई अगर रहते हैं तो भाभी के साथ फर्ज बनता है कि देवर भाभी मिलकर के मेला देखने के लिए जाना चाहिए। वो मेरा आदेश है कि तुम अपने भाभी को साथ लगा करके मेला देखने के लिए जा सकते हो। ठीक है भाई साहब, कभी आपका बात का उल्लंघन नहीं किए हैं।